अरे ढोलवा रे, की करबही रे एहि बेर नया साल में? नहीं यार, एहि बेर नया साल हम नहीं मनेबो। की आरो, गर्लफ्रेंड धोखा दऽ देलको की? अरे नहीं यार, हमर के गर्लफ्रेंड बनत? हमरा देखिए क चप्पल देखाबऽ लगैया। एक बार किरकिनिया छौरी के टोकि जे देने रहियै तऽ ओ छौरी हमरा अपन बतहवा भाई से धुनवा देने रहे। ताहि लेल के पड़त ई काम में, हम तऽ बाल ब्रह्मचारी छी। आरो सार, कहिया के ई घटना छै रौ, हमरा बुझलो ने छल। अच्छा छोड़ ई सब, की करबही एहि बेर से बाज। नहीं यार, एहि बेर हम नया साल नहीं मनेबो तऽ नहीं मनेबो। बजबा सार, तू बजबा, बजबा फेर से तू। ले एहि बेर 20 रुपैआ हम देलियौ, तू कतेक देबही से बाज। कम से कम 50-100 टका देबऽ पड़तौ। अरे सर, तू देबही 20 रुपैआ आ हम देबो 100 रुपैआ। सर, तू अगला साल 50 टका देने रही कि नहीं देने रही से बाज। अरे देने रहिए से तऽ हमरो बुझल अछि, मुदा एहि बेर हमरा सँ एतेक नहि हेतौ। अगला बेर बाउ हमर पारी जे बेचने रहे तऽ हम बाउ के सुतल काल में बगली में सब पाई निकालि कऽ देने रहियो, परंतु एहि बेर तऽ नहि पाठिए छै आ नहि छागरे जे हम फेर सँ तोरा बाउ के बोगली में सँ पाई चोरा कऽ देबौ। हाँ, लेकिन हमर अल्टीना में एकटा बात सुझेलौ है। की बात, जल्दी बाज। हेरो, अगला बेर तऽ अपना दुनू पाई जुटा कऽ अल्लू सोयाबीन के पिकनिक मनेने रहिए, मुदा जे खेत में अपना सब गेल रहिए ओ खेत में सार भरि खेत गुहे से भरल छलै। लेकिन करितो की, सार ओ फरारी बुढ़वा जे मारलक, जकर खेत में सँ छीमी तोड़ने रही, ओ अखन तक हमरा याद अछि। ताहि लेल अपना सबके एगो मुर्गा के खोज करऽ पड़तौ आ ओ मुर्गा संगे नीक चिक्कन जगहो देखऽ पड़तौ। आ ओ मुर्गा कियो और ने, तुहे बाज के होबाक चाही से बाज। तू बताबे जल्दी सन सार, काल्हे नया साल छै आ तू अखन हमरा सुझाव पूछ रहल छै। जल्दी बाज, के छै ओ मुर्गा? अरे ओ मुर्गा की और ने, अरे बंठा छै रे बंठा। ओहो, अरे वाह रे ढोलवा, तू तो जाय जाय कह देलही। अच्छा ई बता, ई ढोलवा अखन भेटत कतऽ? सार दौड़ दौड़ कऽ नानिये गाम जाइत रहैया, परसू से देखबो नहि केलियै या अखन तक। अले नाम लेलही, हैया देखी शैतान हाजिर। जो आप तू 100 किलो दिन जीबे। आबे बंठा, ध्यान से सुन एकटा बात। हमरा सबके नया सालक उपलक्ष्य में माछ भात के प्रोग्राम छै तोरे बाँव वाला पुरनका मचान में, तऽ की विचार छौ? तूहू जुड़बही एहि युवा ग्रुपक प्रोग्राम में काल्हि? बाज बाज, की सोच रहल छै? कतेक पहले 20 के पहले, ओकर बाद हम कहबो। बाउ के अखन धंधा मंदा चल रहल छै। पूरे 1000 रुपया देबऽ पड़तौ। आहे एहि प्रोग्राम में माछ भात संग ही झोरो मिलतौ। प्लान तऽ ठीक छौ, मुदा ई कह तू सब कतेक देलही ये? हम 2000 देलियौ। हमहूँ 2000 देलियौ। ले अरो सार, ई तऽ मस्त मौका अछि। ई ऑफर के लाभ उठाबऽ के अखने आनि कऽ दऽ दै छियै। हेरो, मेला देखऽ के लेल बाउ जे देने रहे से पाइ रखले हेतै। कनिक देर एहिठाम तू दुनू बात कर, हम आनि कऽ दै छियौ पैसा। अच्छा कोनो दिक्कत नहि, नेने आबऽ पाइ, जा दौड़ कऽ। हम सब कतऽ जायब? एहिठाम हम दुनू खड़ा भऽ कऽ बात कऽ रहल छी, जा लऽ के आबऽ तू तब तक पैसा। अच्छा ठीक छियै, आनै छियौ। हे रो कालू, एतेक पाइ किएक मांगि लेलही रे? अरे नहि बुझली रौ सार, हम तऽ छी अखन कंगाल आ बाउ तऽ दैया ने पाइ एकोटा रुपैआ, लेकिन हमर चॉइस छै किएक ने इएह छौड़ा के पाइसँ बाजा वाजा बजबऽ के व्यवस्था सेहो संगहि भऽ जाय, तखन ने ई कलयुगक मनोरंजन हेतै। दोस जा जाय कऽ देली रौ, जाय जाय। आले आबि गेलहुँ बंठा, बुझाइया पाइ लऽ कऽ। हँ तऽ बंठा, लाबऽ दहक। रे यार, नहि भेलो पाइ, हम नहि रहबो ई प्रोग्राम प्रोग्राम में। की ई किया कहि रहल छी रे? अरे यार, हम तऽ गेल रहिए पाइ लेबऽ के लेल, मुदा बाबू हमर दलाने पर उठ कऽ बैठल रहे। धौ तोरी भाला के, छोड़ छोड़। सार के जेबी में एकटा पाइ नहि, मुदा सवाल जवाब बहुते करैया। तू कते देबही तऽ तू कते देबही। रे छोड़ा, कहलियो तऽ हम बेसी नहि बाजल लेल, बुझली? मार सार के, कहलकै जे कमौनी एको रुपया नहि आ फुटानी तऽ देखी। रे छोड़ा, रे छोड़ा। मार सार के खोपड़ी तोड़ दे, सार के खोपड़ी तोड़। मार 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 सार के।